केना नहि हेतै बियाह? पकड़ने रहियै। देखू, हम कहै छियै जबरदस्ती नहि करू। हम बियाह एकरा से नहि कऽ सकै छियै लड़की से। की रे? बियाह कोना नहि करबिही? तू प्रेम करै छली किया? प्रेम करै छली चुम्मा चाटी के लेल? आँय, प्रेम करै छली बियाह करऽ के लेल, जीवन साथी बने। बूढ़ छी कर, बूढ़ जकाँ बात बजै ए, छै। अखन तऽ बूढ़ जकाँ बाते करै छौ, कसाई जकाँ जे बात करऽ लगबो। पति तऽ छी अहाँ सब। पति एहन एहन छी। बात बेटी पति चाटी के कहै सामने में छी। चुम्मा चाटी अनका बेट के प्यार के आगा तू जाइ छी ले जल्दी से करा। हम हम बियाह नहि करबै हम एकरा। चल बियाह कर। सिन्दूर। हम बियाह नहि करबै। देखिए, केना नहि बियाह? माय। हाँ। जाइ छी कनी। कतऽ जाइ छी? हम अपना सहेली के घरे। सहेली के घर? आइ काल्हि देखै छी केना केना काँच कुमार छौड़ी सबके छौड़ा सब कहै छै खेला गाम घरमे, आ तू जे एना के शान से ये बनि कऽ जाइ छी। ओहि लए तू कथी लए टेंशन लै छी गे? आँय, हम ओहि बेटा बेटी में से नहि छियै, समझ गेलही ना? आइ तक किछु सुनलिही हन? से नहि ने कहै छौ सुनलियौ, देखै छी ने गाममे आइ काल्हि हम ककरो बुझै बेटीके छियै। विश्वास नहि करी दे। हम बुझै छियै तोहर बात। हम अबै छियौ टोल पर से, बुझलिही? टेंशन नहि कर ओहि सब लए, ठीक ना? जाइ छी। हाँ। तऽ कोनो चुकुर भुकुर, कोनो छौड़ा तोड़ा दिस कनखी मटकी एना ओना बात नहि करिह, नहि तऽ तोरा सुनबो कोनो गप तऽ तोरा शोकसँ हमही मरि जेबै पहिने। नहीं नहीं माय, देखी तू खामो खामे तऽ टेंशन लै छी। माँ, एहि सबके टेंशन तू नहि ले, हम जाइ छियौ आ जल्दिए चलि अयबौ। सुनै छी, तू बहरै छी तऽ हमरा टेंशन भए जाइ बनि सनि कऽ। हम बुझै छियै, हर बेटी वाला के अहिना कलेजा कँपैत रहै छै। दिन दुनिया खराब भऽ काज गेलै कुमार ने। भेलही ने। हाँ। एकटा कोनो बात के ठेस लागि जेतै तऽ कोइ दुआरि पर बरतुहार नहि एतै करै लए। ठीक छै माय, ओहि सबके चिंता नहि करिहे। हैं की कहिए दाइ गे, कहै छै नहि जो, नहि मानै छै बात। की करबै, आइ काल्हि ककरो बेटा बेटी काबूमे नहि छै, हाथमे नहि छै, नहि टेरै छै। हम खा के कहो, दिल लगा के कहो, मुस्कुरा के कहो। कतेक काल हमरा भऽ गेलै, कतऽ रहि गेलै लड़का पता नहि। कखन एतै नहि एतै, हमरा डरो होइत रहै। करेला अखिया सबसे नजर बचा के। अच्छा। की? हँ, ताहि दुआरे हमरा बुला लै छियै आ बस अपने फरार रहै छी। कहाँ फरार रहै छी? कतऽ एते लेट लागि गेल? आ देखियौ, घर से आबैमे तऽ टाइम लागै छै ने। अहाँके घर नजदीकमे है ने, तऽ अहाँ तुरंत निकलि के चलि आबै छियै वनमे। सही लेकिन बात। हमरा कते दूर से आबे पड़ै से पता है ना? हँ। तब हम तऽ कि दोस्त में हिस्सा शायद मिलऽ उलऽ लगलियै की की। हमरा कोइ दोस्त यार नहि, सिर्फ अहाँके सिवा। अच्छा। हँ। एहन भइए नहि सकै छै जे दोस्त नहि हैत। केहन बात कहै छी? एकेटा लाइफ पार्टनर अहाँ छियै, आओर कोइ नहि। तब आओर सब कहू। आओर सब ठीक छै, अपन सुना। अपनो ठीक छै। कहाँ रहै छी अहाँ? आँय? कतऽ रहबै, अहाँके दिलमे। हँ, सच्चे बजै छी? सच्चे। पता यऽ, एगो बात कहू? कहू ने। पता नहि हमरा की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, जखनी हम पानि पियै छी ने तऽ लोटामे अहीँके चेहरा नजरमे आबैए। अच्छा। हँ, खाना खाइ छियै तऽ रोटी जे खाइ छियै तऽ रोटीमे अहीँके चेहरा नजरमे आबै है। एहि दुआरे नजर आबैए ने, कियाकि दिलसँ जे प्यार करै छियै अहाँ हमरा। प्यार तऽ प्यार, अहाँ हमरा पता नहि कोन सा जादू टोना मारि देने छियै ने। तब एक लड़की एक लड़का पर जादू मारै छै, तभिए तऽ लड़का ओकरा पीछे पीछे भागै छै। तब ने पागल छी। कते दूर से आबै छी अहाँ से भेंट करै लए। सच? मुलाकात करै लए, बात करै लए, सिर्फ अहाँ से। अच्छा, एना पागल भेल रहू हमरा प्यारमे। अच्छा, तुमको चाहा था, तुमको चाहेंगे, वादा जो किया वो निभाएंगे, ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है, तुमको चाहा था, तुमको चाहेंगे, वादा जो किया वो निभाएंगे, ऐ सनम हर जन्म मुझे तेरा इंतजार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। सच में? हाँ, हमरा बुझाय कोई हल्ला करे है की। हाँ। कोई देख तऽ नहि लेलक? पता नहीं, इधर तऽ हमहूँ चकोना भऽ रहल छी। खैर छोड़ू, दुनिया कोई कुछो करे से हमरा कोन मतलब है, बुझलिए? अपना दुनू गोटा राजी तऽ की करतै काजी। सही की बात। प्यार किया तो डरना क्या। और जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, चुप चुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। हमरा लगा कि कोई देख लेलक, बुझा अहाँके गाँवके लोक सब कहीं पकड़ि लेत तऽ फेर कुछो कहि देत। एना करै छी, अहाँ जाउ, काल्हि खुना भेंट करब। की हमहूँ जाइ छी, अहूँ जाउ। Bye bye बाय। बाप रे बा, ई छौरी सब गांव के बिगाड़ के रख देते। अनगौवा थोड़ा से मिले जुले है। कल कतऽ छी भौजी? अहाँ कथी बात जाइ छियै? कथी बजबै, देखै छियै गांव में की हो रहलै हन। उधर शनिचरी नहीं है, से तऽ हम पता नहीं के दिन छौरा है अनगौवा। हाँ। से गांव में बुलावे है, गांव में बुलावे के दूर की बात, घर में बैठावे है आ तकरा से मिले जुले। बता तो कितने बड़का घिनौना काज कर ओकरा रहल कोई हन। कुछ कहे नहीं है से आन गांव के मर्दावा छोड़ाब के अपना गांव गांव घर में घुस के ओना कर देतै, ओकरा छोड़ के आँय किया अरे, छोड़तै? ओहन के छौड़ा- मार मार के किया ना भगेतै? नहीं भौजी, छौड़ा के नहीं हम दोष देबै, हम छौड़िए के दोष देबै। देखियौ, छौड़ा के हिम्मत नहीं होते कि छौड़ी से बात कर ले। जब तक लड़की उंगली नहीं बतावे, लड़का के उंगली नहीं पकड़ावे है, तब तक लड़का के हिम्मत नहीं कि ओकर हाथ थामि लिया। सबसे ज्यादा लड़किए के गलती होइ छै, तब कोई लड़का गलत काम करै छै, बुझलियै? हम तऽ हमर गाँव के लड़की है गन, ओकरा सबसे पहिले कहबै, ओकरा माय बाप के कहबै आ तोहन तब उ लड़का पकड़े तक उ लड़का के कहबै हम। तऽ वएह ने कहै छी जे पकड़ाइ छै आ नहि पकड़ाइ छै, लेकिन पकड़ेतै जाहि दिन ताहि दिन ने सवाल के पूछल जेतै। आँय जे ई बात छै जे लड़की के बोलबै छै लड़का के कि लड़का बोलबै छै लड़की के, तऽ ई ओहे जगह ने जवाब होइ छै। आइ उ ओना करै छै, काल्हि हमर बेटी ओना करतै, अहाँके बहिन ओना करतै, तऽ की सही नीक बात है। लगतै? पूरा गाँव में एना घिना जेतै, देखले देखे सिखले सीखै छै ना। तऽ अहाँ सबके नीक लागैया? हमहूँ हमरा सुनबे सबके करै नीक छी। नहि लागै है, सुनबे हमरा सबके करै छी, कुरबुरायल छियै। बुझलियै? लेकिन कोइ कुछ कहै नहि छियै, ओकर मन बढ़ा कऽ रखने छियै, बुझलियै ने? माय बेटी के मन बढ़ल छै। माय जे गाल लऽ कऽ उठै छै, ढकिया सनक गाल लऽ कऽ। इएह देखै छियै? कहे जे ओकरा नीक बात तऽ सब जे दूसरे आदमी से लड़ैत रहत गे, हमर बेटी उ चलन के हेबे नहीं है, उ किरदान के हेबे नहीं है। अब बेटी कौन किरदान के कौन चलन के है से भगवाने जाने है। कोइ अपना दही के खट्टा कहै छै जे हमर दही खट्टा छै? नहीं। है? से देखियौ ने कितना घिनौना काम करै छै ग। ठीक छै, ठीक हम छै। तऽ कहि देलियै हन सब गोरा के, बौआ एहन बात होतै तऽ ओकरा पर गाँव से निकाल बाहर करब सीधा आ भात पानि ओकरा बाहर देबै। अगर गाँव में एना करतै तऽ ओकर बेटी तऽ गाँव के घिना के छोड़ि देलकै हन। माय बेटिए के हटा दै के छै हियाँ से। कोइ नहि कहै छलै कि गाँव। बाप रे बाप, नीको बात ककरो कहबै तऽ आइ काल्हि विश्वास करतै? आँय? घंटी बुआ। की हाल चाल? बड़ सुंदर, अपन कहू। हमर कथी, हमर तऽ दनादन छी एकदमसँ। ऐं की सब सुनै छी? ऐं? पर हम कहाँ कुछो सुनै छी। ए, अहाँ केना सुनबै? अहाँ तऽ सबसँ झगड़े केने फिरबै। ककरा हिम्मत छै कि दशनी देवी के जाकऽ कहतै कि तोहर बेटी गुलछड़ा उड़बै छै? हमर बेटी गुलछड़ा? देखियौ, सब कोइ मिल के हमरा बेटी पर एना नहि लगू, हमरा बेटी के निको देह में आगि नहि लगाबू। अच्छा। उखाड़ी करै छै हैं? तऽ एकर बड़ मतलब छै। छै जे अहाँके पहिने से बुझल अछि। हैं हे, बेटीके सैंत कऽ राखू। एक बेर बेटी जाति पर दाग लागि गेल ने तऽ कोनो बरतुहार नहि आयत। हे, एहन बात अहाँ छलियै ने घंटी बुआ जे बोलि देलियै, दोसर कोइ रहतै तऽ मुँहके आवाजे हम बंद करा दैतियै। अरे आवाजे बंद करा दैतियै। सुनू ने, हमरा तऽ एते हिम्मत छै जे कहि देलहुँ हँ ई दोसर गामके कोन ने कहाँ छौड़ा छै, कतऽ के छै नहि छै। हैं चश्मा तश्मा लगेने छै, कहियो देखै छै सूट बूट सार्ट पहिरने रहै छै, जेना लगै छै कोन करोड़पतिके बेटा छै। आ बेटीके सङ्गे जे देखै छी कहियो तऽ एक दिन तऽ मोटरसाइकिल पर देखलहुँ। आँय हमर बेटी कहियो ककरो नहि साइकिल पर चढ़ै वाला छै, नहि मोटरसाइकिल पर, नहि कार पर हमर बेटी जाय वाला नहि छै। एना ओना घर के बेटी नहि छै, दसनी के बेटी छै, एते बुझि लियौ। हँ तऽ 10 10 गिनते रह। हँ, आ 10 10 से कहियो 50 भऽ जायत तखन बुझबै। हँ सब कोइ हमरा बेटी पर लागल छै हे, जान परान के। सुनू। किछो नहि हेतै लोग सुनू बहिना से। सुनू सुनू, गाम के छी, गाम के प्रतिष्ठा छै बेटी। गाम में ककरो होइ कतबो दुश्मनी होइ, गाम के प्रतिष्ठा होइ छै। कोनो दिन लऽ कऽ छौड़ा भागि जायत ने तऽ अहीँके नाक नहि कटत। बेटी समाज के होइ छै, तैं लऽ कऽ समझबै छी। कोइ जलम नहि लेने छै हमरा बेटी के लए कऽ भागै वाला। एकर मतलब छै जे अहाँ बेटी के बढ़ावा दै छियै कि बढ़ावा कोनो छौड़ा दै के फाँसि ले दहेज से बचि जायब। चुप, ई बात सब नहि बजू। कथी के दुश्मनी छै लोक के आ यहाँ के कथी के दुश्मनी हमरा बेटी पर काज कुमार से हमर बेटी लगल छै हमरा बेटी पर। एकटा लोक होइ छै जे बेटीके सम्बन्धमे कहलक तऽ प्रेमसँ पुछलक कि बौआ कतहु देखलियै यऽ आँय, हमरा तऽ आइ तक नहि, लेकिन अहाँ तऽ एकदम सजब नाच करऽ लगै चल हार उदल वाला। हार उदल वाला ओते ओते देह नहि कुदाबू, देह नहि कुदाबू, कहि दै जाउ बेटी के पुछबै, बेटी के पुछबै ना तऽ बेटियो अहिना अहिना कर देह कुदा। हमर बेटी छै, हम नहि बुझबै ना। अरे जाउ ना, हमर बेटी सोझ रास्ता छाड़ टेढ़ रास्ता चले वाला लोग नहि छै। तऽ ताहि दिन पता चलत। देखा तू ये जाना सनम प्यार होता है। सुनै छी? हाँ। बोले तू मिल गेला तब पर। की बात? तोरा से एगो बात कहे के छलो हमरा। आगे शनिचरी के बात बता, बचपन में तोर बाप मर गेलो, लो दो के my हो, आ my ई उम्मीद लगेलो तोरा से कि हमर बेटी पढ़ लिख के आगे नाम रोशन करत, हमर नाम रोशन करत, हमर गांव के पंचायत के जिला जवार के नाम रोशन करत। आ ई तू की कर रहल हन? राम रोशन के नाम रोशन के दूर की बात है, गांव के नाम डुबाब में लग रही हन। उ कोन लड़का से मिले जुले छिके आन गाँव से? सबसे पहले तो ये बता जे तू हमर छी के के छी तू? भाई लगभग गांव के, गांव के गांव के बहिन ना बहिने लागे छै, गांव के बेटी बेटिए लागे छै। भाई लगबी भाई छी ने ना। हाँ। और ये पूछे के अधिकार तोरा नहीं छै। किया नहीं छै? बाप के छै, हमरा भाई के छै। किया नहीं छै? और आयन दास हमरा पूछे के अधिकार नहीं छै ना, तो गांव से तोरा दुनू my बेटी के निकलवा देबो। हट कथी हट ना? कथी छी तू? मालिक छी? तोर मालिक छी? गार्जियन छी? आ गर्दनिया मचड़ देबो अखनी सीधे। ज्यादा उड़े मत कर, कह दियो हन सनी देखा दियो, देखा दियो अखनी हल्ला करियो। कथी हल्ला करबी? करियो हल्ला, सब नीक बात समझाबला तोरा तेख लागे हो, एनाहिते तेख लागे तो गलत करबी त तेख लगबे करतौ। समझ गेली ना? अपन होश संभाल कर, और तू बहुत अच्छा आदमी छै ना, तो बस अपना पास रख, तोरा नसीहत के जरूरत हमरा नहीं छै, समझ गेली? अच्छा जो ना। हाँ हाँ। तोरा के समझे तो तू कुछ भी कर, कर जब पता चलतो ना सब सर पे पड़तो ना तब कहतो कि मनसुखा की कहलक हन। हमर जिंदगी हमर मर्जी, हमरा जेना मन हेतै तेना चलबै। अते देर से हम वेट कर रहल छियै, इंतजार इंतजार खाली इंतजारे कराबैत रहै छै। चोर के तरह आबै छै ना। हम देखैत रहै छी अहाँके जे कते बेसब्री से हमर इंतजार करै छी। इंतजार केना नहि करबै, ओहो अहाँके। आँय? अहाँके जे तड़पैत देखैत रहै छी ने तऽ हमरा मोन लागैत रहै। सही बात, अहाँके हमरा तड़पाबे बड़ा मजा मिले है ने, आ जहिया हम तड़पायब ना तहिया बुझबै अहाँ, तब अहाँके सजा मिलत। तहिया तऽ हम मरि जायब अहाँके बिना। अच्छा। हाँ। सच में। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं तो मुझे प्यार हुआ तो नहीं है। अरे प्यार भ गेलै कि एकदम भ गेलै, आ प्यार के साथ साथ आब शादियो विवाह हेतै, धिया पुता हेतै। अच्छा। हाँ। धिया पुता हेतै, अहाँके पापा पापा कहत, हमरा मम्मी मम्मी कहत, सब आदमी एक गाड़ी पर बैठ जेबै, मेला घूमै लए चलि जेबै। अच्छा ओ सब छोड़ू, अहाँ एते लेट किया लगा दै छियै आबैमे? दूध तोड़ि के की कहूँ, बड़ी टेंशन आब होइत रहैया हमरा। कोन चीज के टेंशन? पता यऽ हमरा गाँवमे ने पूरा शोर भऽ गेलै हन कि जे हम कोनो दोसर गाँववला लड़कासँ मिलै छी। अच्छा। एगो लड़का हमरा गाँवके भाइये लगतै ने, ओकरासँ हमरा बुझू झगड़ा भऽ गेलै आइ। ओ हमरा कहै छलै गे तू जे मिलै छी बाहरके लड़का साथे से किया एना ओना, बुझू बहुत गन्दा गन्दा बात सब कहै छलै, उल्टा पुल्टा बजै छलै, की की कहूँ, बहुत टेंशन होइत रहै छै हमरा। तऽ एते तक डर होइए कि जे कहूँ ई सब बात हमरा मायके कानमे चलि जेतै तऽ हमर माय फेर हमरा घरसँ निकलनाइ मुश्किल नहि कऽ देत। तऽ अहाँ की सोचलियै हँ? हम की एहिके सोचलियै? मतलब आइके बाद हमरा से नहि मिलबै से ने? ए अहाँ एते उदास किया होइ छी? प्यार केलियै हन, प्यार कोइ खेलवाड़ नहि केलियै, जान हमर किया नहि चलि जाय, लेकिन फिर भी हम अहाँ से मिलते रहब। अच्छा। तेरे इश्क में पागल हो गया दीवाना तेरा रे, सच होते होते हो गया परवाना तेरा रे, माहिया तेरे प्यार में डूबी मैं भी डूबी रे, डूबी मैं भी डूबी रे। दुनू आदमी डूबल छी एक दूसरे के प्यार में। अहिना दुनू गोटाके प्यार मोहब्बत हमेशा चलैत रहतै जब तक जिन्दा रहबै ने तब तक। लेकिन हम तऽ चलै कहै छी जे छुपि छुपिके कब तक मिलैत रहबै, हमरो ओते दूरसँ आबैमे बड़ा टाइम लगै हइ, कन हालत खराब भऽ जाइ हइ। देखियौ हम ई सोचै छी कि जे जिन्दगीमे ने शादी एके बार होइ छै इंसानके, बार बार नहि होइ छै। आओर भागि कऽ तऽ चलि जेबे टा करबै लास्टमे, नहि कोनो ऑप्शन मिलतै तऽ। लेकिन हम सोचै छियै किछु दिन हम दुनू आदमी प्यारके एही तरह दबा कऽ रखियै आओर एक दिन हिम्मत जुटा कऽ हम अपना मायके कहियै जे हमरा शादी ओकरेसँ कऽ दे। अगर कऽ देलकै तऽ ठीक छै, नहि कऽ देतै तऽ हम अहाँके लऽ कऽ भागि जायब। अच्छा। हँ। पता नहि ओ दिन कहिया एतै कि अहाँ शादीके जोड़ामे दुल्हिन बनि के रहबै आ हम शेरवानी पहिन के पाग पहिन के दुल्हा बनि के रहबै। अच्छा। हँ, अहाँ हमरा माला पहिनेबै, हम अहाँके माला पहिनेबै, हम अहाँके मांग भरब आ मंगलसूत्र पहिनायब आओर हमरासँ अहाँ आशीर्वाद लेबै और हम अहाँके आशीर्वाद देब। हम अहिना घुंघट तानने रहब। ठीक छै। सुनू ने। बोलू ने। हमरा तऽ डरो होइत रहैए, ओते दूरसँ हम आबै छी, कहीं अहाँके गाँव घरके लोक सब देख लेत तऽ कहीं पकड़िके हमरा बान्हि नहि दिअ, मारै नहि पीटै नहि। सुनू ने, इहे चीजके आब हमरो डर होइत रहैए, किएकि आब पूरा गाँव भऽ गेलै ने, आब भऽ सकै छै चोरी छुपे कहीं सब एकजुट भऽ कऽ करतै, इज्जत चलि जेतै अपना दुनू आदमीके। सही बात कहै छी। कोई बात नहीं, दोसर दिन फिर मिलब की। अच्छा ठीक है। ठीक छै। ठीक है, जाओ, बाय। कहू तऽ आब ककरो कोनो बात कहनाइ जे छै ने ई मुश्किल भऽ गेल हँ। काका। कनिया। हाँ। कतऽ जाइ छ एहि दुपहरियामे? दुपहरिया तऽ छै, हमरा की कहलखिन, हमरा अच्छा नहि लगैत रहै छै घर आङगनमे। कहलियै कि लाल काकी नहि छै, कनि जाइ छै हुनके आङगना दिसन। अच्छा अच्छा। घूमे फिरे लए। नहि नहि नहि। कथी बोलै छलखिन? की कहियो, आब ई गाम गाम नहि रहलै कनिया, बुझल ने? ई छौड़ा छौड़ीके तते हल्ला उठल छै हँ जे आब कतहु चौक चौराहा पर जे चाहो पियै लए जायब हँ तऽ लोक ई बात तऽ बोलै जे छथिन से हमहूँ बुझै छियनि। तोँ ककरा दिया बुझै छह? ओ दसमी काकी के बेटी दिया कहै छथिन ने। अरे तोरी में, अरे तोरी में, तोरो बुझल छ? हमरो पता चललै है काका, लेकिन ई ठीक बात करै छै थोड़े? आँय, ई नीक बात भेलै? एना जे करै छै तऽ देखा देखी से तऽ सबके बाल बच्चा खराब भऽ जेतै ने। हम तऽ बुझै छलियै कनिया के हमही टा बुझै छियै। ए पूरा दुनिया हल्ला छै, पूरा टोला हल्ला छै। कनिया। हाँ। की कहब, आब ककरो उचित गप जे कहबह बाल बच्चा दिया तऽ सबसँ पहिने तऽ नीक जकाँ गाड़िसँ ऊपरसँ नीचा तक बिछलत। काका भेटलखिन छलै दसनी काकी के, बोललियनि जे हाँ। ई बात तऽ बुझलखिन आसमाने धऽ लेलखिन। वएह लिअ, वएह लिअ, इएह कहलहुँ ने। एक दिन हमरो चौक पर बैसल छलहुँ हँ तऽ ककरो कानसँ सुनलियै तऽ गामके नाम सुनलियै ने तऽ पूछऽ लगलियै, हौ ककरा दिया कहै छहक? तऽ नाम सुनलियै, दसनी भेटल छलैए। बड़ा समझा कऽ प्रेमसँ कहलियै सभटा। बाप रे बाप, की कहियऽ कनिया, ओ जेना प्रेम लगे वाला हमर नहि छै। ठोंठ धऽ लेत बुढ़िया। हाँ, तऽ ओ प्रेम वाला आदमी नहि छै। ओ सोचै छै कि जे हमरा घरमे ककरो एना जे भरल छै तऽ कोइ बुझबे नहि करै छै, ककरो पता नहि छै, ककरो था नहि छै, आ हियाँ तऽ पूरा दुनिया हल्ला छै। आब कहक किछु जे भऽ जेतै तऽ गाम समाजके नाम हसारत हेतै ने? तऽ हेतै फलाँ ने। गाममे जे छै से फलाँके बेटी एकटा छौड़ा सङ्गे भागि गेलै। आ भागि गेलै ओ बात तक छोड़ि देथिन काका, ककरो बाल बच्चाके बियाह हेतै एना ने? नहि नहि। तऽ गाममे एना करै छै। हँ, से एहि कहतै कि एहि गामके सब बेटी बसल अछि ओहि गाममे, बेटीके ओहि गामके बेटीसँ बियाह करऽके लेल। उएह ने कहलियनि, तऽ कुछ तऽ आगे मुँहे करथिन ने सब कोइ मिल कऽ विचार कऽ। आँय नहि करबै हँ तऽ एना तऽ गाम बदनाम भऽ जेतै ने। हँ, ताहि दुआरे कहलियनि जे सोच विचार लेथिन आ सबके कहि देथिन टोलामे आ जाकऽ हुनका कनि दाबन चापन देथिन। अच्छा ठीक छै, हम 2 4 10 आदमीके ई बात कहै छियै। हाँ। हँ, आ कि अखन एतबे पर बात रुकि जेतै तऽ ठीक छै, ठीक छै, आ हाँ। जँ भागि गेलै तऽ सबके नाक कटत। हाँ, ठीक छै ने? हाँ, वएह जा। बात भेलै कि ठीक। जा जा जा। बाप रे बाप। मधुमाछी काकी। जकाँ। हाँ। तू अपना बेटी के किया मन बढ़ेन छी गे? हमरा हाँ? बेटी के? हाँ। हमरा बेटी के कथी के मन बढ़ल रहत? बढ़ल छौ नहीं मन? हाँ, चुप। कौन हो अनगमा, कौन लड़का है, केकरा से मिले जाए हो, अंगना घर में केकरा बुलावे हो? कनु हमर तोरा बेटी के ककरो देखने के पूरा गांव के मोहल्ला के लड़की सब बिगड़ जेता है। मोहल्ला के जो ना मोहल्ला के समठी है, हमरा बेटी के ना चर्चा नहीं ले, हमर बेटी ओहन नहीं छै। ए नहीं छौ? ना। पक्का विश्वास हो तोरा बेटी हाँ, पर? पक्का विश्वास छै। की बात? एनाहिते पूरा गांव में अफवाह उड़ल है। गाम में शनिचरी कुछो एगो लड़का है अनगौवा, तकरा से मिले जुले है, कभी अथी गाछी में तो कभी खेती में तो कभी अंगना में, तू नहीं रह छी तऽ अंगनो में बुला ले है छोड़ा, चोरी ए, छुपके। बेसी हमरा घर के गिलन जे खिधास नहीं कर, देखियौ बतखाइ काकी, नहीं कर, देख। बाप से भेंट करा देबो हमें। गाँव मोहल्ला के छै, ताहि दुआरे हम चेतावनी दऽ दै छियौ सबके जे बेटी हमरे करदानी बेटी कर रहल बना ओकरा देब सुधार ले। हैं, सबके दुश्मन हमरे बेटी छ। गे दुश्मन किया रहतै गे? तोरा नीके लेल कहै छियौ, उ लड़की जात है, खुदा ना खास्ता कुछ भऽ जेतै। नीक करे तू, नीक तऽ बात कतौ मुँह कहै छी ना। दिखाबे रखबी तू? रहबी कतौ मुँह दिखाबे लायक? मुँह देखाबे ला हमर बेटी अखनी तक ककरो गलत नजर नहीं ताके छै ना उनिट के हमर बेटी जे ककरो। तोरा सामने में नहीं ताके हो, तोरा सामने में नीक बन के रहे हो, मगर लड़का सब देखे ना जे रास्ता पेरा पर चढ़े है, जे मार्केट जाए है, कन सब देखे तोरा बेटी के केकरा से हप गप करैत रहे हो, फेर तो बात करे जो हो। अपना घर के बात तू अपना घर में समटिया, अपना ये बाल काकी बच्चा प्यार से बोल। कहै छियौ, बेटी के हमरा समझा बेटी बुझा। के बात नहीं ला से कह दै छौ, नहीं तो दोसर दिन ई बात बजबी जो, तो बुझ जाई जो, हमरा जो। सब भए जेतौ। कहाँ रहि गेलै? कते मुश्किल से हम आबैत रहै छी टाइम निकालि कऽ, आ से ला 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 ला। कहियौ। की कहूँ, अहाँ तऽ हमरा तड़पा कऽ छोड़ि दैत रहै छी। तड़पे के मजाए कुछ और, ओकर आनंदे कुछ और है। हाँ। अगर तुरंत चलि आयब तऽ फेर केना अहाँ हमर इंतजार करबै? आँय? सही बात, इंतजार कऽ कऽ जे मिलै छै ने तऽ प्यारमे इंटरेस्ट बढ़ै छै। हाँ, की बात है, अहाँ दिन पर दिन दुबरायल जाइ छियै एखन? आँय, खाना पीना नहि खाइ छियै की? खाना पीना अच्छे नहि लगै छै अहाँके बिना। हाँ, तऽ हमरे खा जाउ ने। एहन किया बजै छी? अहाँके हम किया खायब? बस हमेशा दिन राति जब देखू तब अहाँके ख्यालो आबैत रहै छै, अहीँके ख्यालमे डूबल रहै छी। तऽ जखनी अहाँ याद करै छी तखनी तऽ हम चलि आबै छी ने। आँय, कते दूर से अहाँ से भेंट करै लए हम आबै छी। से तऽ आबै छी अहाँ। तब सुनू ने। की? आब हमरा अहाँके बिना नहि रह पाबै छी। तऽ हम अहाँके बिना रहि सकै छी? रहि सकै छी? कहियौ। इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे, तू भी मुझसे प्यार करे, काश वो दिन भी आए, इतना मैं चाहूँ तुझे, कोई किसी को न चाहे। सच अते हम अहाँके चाहै छी जे कोई केकरो नहि चाहै छै। से तऽ हम मानै छी। एक बेर अहाँके हम फोन करै छी, अहाँ दौड़ल चलि आबै छी। तऽ कथी देखै छियै एनी ओनी? एने ओने देखैत रहै छी, हमरा डर लागैत रहैया ने। अरे डर कोनो बात के? हैं, प्यार के लिए डरे के लिए? नहि। तब जते प्यार करबै, मोहब्बत करबै ने, तते दुनू गोटाके एकदम नजदीकी बढ़ैत जेतै। से तऽ सही कहलहुँ। हम तऽ चाहै छी कि आब जते जल्दी है दुनू आदमी बियाह कऽ लेतै तऽ नीक रहितै। हाँ, एहि दुआरे कि आब हमरा अहाँ से जुदाई बर्दाश्त नहि भऽ रहल अइ। हमरा अपने नहि बर्दाश्त होइए। सुनू ने। की? तऽ एहि बात पर भऽ जाय। देखियौ, अरे कोई देखतै तऽ की कहतै? कुछो न कहतै। जा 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 जा, देखी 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 देखी, देखै छियै, देखै छियै, जा। बहुत दिन के छै? छ ई छोड़ू, बहुत दिन से तोरा ई छोड़ू, दुनू कलर के छोड़ू। कालर छोड़बौ, कलर कालर छोड़बौ। छोड़ू ना, कंचा आँय? पाइ छै। ए, कंचा, ए। कंचा पाइ है। कंठ छोड़बौ, आइ तऽ कंठ दुनू के मरोड़ि कऽ ई के छै? आ सीधे स्वर्ग भेज देबौ हम। हमरे गाँव के के छै? बुढ़बा। ए, बुढ़वा छै, बुढ़वा छै। अरे तऽ हाथ पकड़ू ना, ई छोड़ू ना। अरे बा, अरे बा। देख। एकरा छोड़, हाथ छोड़। बाप सने श्री ना कटा जाला वाह। की दसनी देवी हैं, कोई जे तोरा कहै छला ह आय कहै छलियै तऽ ठोरे पर जवाब रहै छला। हाँ रहै छल। आँय? हाँ रहै छल। कहलका ने गाम के एक एकटा जे कहलका, ककरो तू छोड़ल हक नहि। ककरो नहि छोड़ल। आइ देखल हक ना? आइ नजर से आँय? देख लेलियै। कहलियै ना आ कि हम आगू जाइ छियै, कतऽ मिलै छै सब हम भाँज लगा लेने छी। पूछक बेटी के के छै, ए कतऽ घर छौ, कतऽ? हमरा गाम के तऽ नहि छै। मंगलपुर। मंगलपुर? हाँ। मंगलपुर से ई सब चक्कर कहिया से चलै छौ? 1 साल से। बुझली? ठीक कहै छलै लोग। 1 साल से। आ तोरा पता चलै छला? नहि चलै छै। नहि ना? देखा कुलक्षणी बेटी के, एकरा कथी छै, ई तऽ बेटा छै। ठीक छै, हम जाइ छी घर। ए, हाँ, नीक छै, नीक छै काका। बड़ अच्छा। नीक केलखिन, बड़ सुन्दर भेलै, मन खुश भेलै ना दसनी काकी, आब खुश भेलै ना। तोरे बेटी एना करै छै, तोरे बेटी एना करै छै। ए, हल्ला नहि कर, हल्ला नहि आब कर। हमरा हमरा छोड़ू ना, आवाज जाइ छी चलि हम। गेल। ए, हमर बोली चलि गेलै अखन। लोल नहि रहै छलै नीचा। मंगलपुर घर छौ ना? नाक कटा। आइ मंगलपुर हम तोरा देखेबो, मंगलपुर। अरे हाथ छोड़ ना, हमरा जाइ दे ने घर, हम घर जाइ छी। घर जा दे। घर केना चलि जेतै काका? घर नहि जा देथिन एकरा। तऽ कथी करबै? आँय? कथी करबै? बड़ नीक भेलै, दुनू के बियाह करा दियौ काका, आबे ना नहि हेतै। हाँ। बियाह। एकदम सही बात। अब एते पर दुनू के ठठ सगाई करवा दो, ठठ बीघा। की हम नहि बियाह मनसुखा? कऽ सकै छी। हाँ कक्का। अरे हाथ छोड़ ना, हम नहि बियाह कऽ सकै छी। ए मत। हाँ, अब चल हमरा गांव के लड़की के साथ में तू उल्टा सीधा कर लिया तो छोड़ के भाग जेबो, छोड़ देबो रे। अरे कह ना। की बुझलही? अरे हैं? एहि गाम के लड़की पियो फेको छै? हैं? किया फेको छै रे? हैं? पियो फेको छै? की? हैं? हमरा की तोरा कहै छै सन बाहर होइ छै? तोरा सन के तोरा पूरा सन गाम के शान देखबै छलियै हम, आब हमर मूड़ी सिर झुका देली तू हम। गे चली छली, की कहने छली हमरा कि ओहने छी? कहने अब हाँ ये तोरे भलाई के लिए हम समझाबै छलियौ ना। अभी कैरियर बचल हो कन, ये जे my बाप जन्म देलकौ तेकरा प्यार के तू ठुकरा देलही, आ ई गाय छोरा अनगौआ तेकरा साथे के तू मिले छै नहि लगलही। छै। हाँ, एकर कैरेक्टर केहन छै? कैरेक्टर कथी? छोड़ू, अहाँ सब जोर जबरदस्ती नहि कऽ सकै छी। हम शादी एकरा से नहि कऽ सकै छियै। नहि कऽ सकै नहि छियै। करबै। भागि नहि हाथ सकै छोड़ू। छी। ए, हाथ लऽ छोड़ू। चल मंदिर में, मंदिर में चल लऽ चल। मंदिर में हम शादी नहि कऽ सकै छी। छोड़ू। ए। बियाह नहि हम करबै एकरा से। हाँ यार, मंदिर कथी लए जेतै? मंदिर की शादी हम करतै? किया हियाँ पर करबै? बियाह करा तू करबी देथिन। के? ए, तऽ सेनूर रहतै। ए, चुप चुप हाँ, चुप। करतै केना नहि? हियाँ पर बियाह हेतै। सेनूर रहतै तखन एहिठाम। हम सिन्दूर लऽ कऽ घुमै छियै एना काका। सुन। हम सिन्दूर दै छियनि हिनका। अने छी। हाँ तऽ की? लेकिन बियाह करा के। केना नहि हेतै बियाह? पकड़ने रहियै। देखू, हम कहै छियै जबरदस्ती नहि करू। हम बियाह एकरा से नहि कऽ सकै छियै लड़की से। की रे? कोना नहि करबी? तू प्रेम करै छली किया? प्रेम करै छली चुम्मा चाटी के लेल? आँय? प्रेम करै छली बियाह करऽ के लेल, जीवन साथी बने। बूढ़ छी कर, बूढ़ जकाँ बात बजै ए, छै। अखन तऽ बूढ़ जकाँ बाते करै छौ, बात बजै छै। कसाई जकाँ जे बात करऽ लगबो। पति तऽ छी अहाँ सब। पति एहन एहन छी। बात बेटी चाटी के सामने में चुम्मा चाटी के। अनका बेटी के प्यार के आगा तू जाइ छी ले जल्दी से करा। हम हम बियाह नहि करबै हम एकरा से। चल बियाह कर। सिन्दूर। हम बियाह नहि करबै। लेथिन। केना नहि बियाह करतै? हम कहै छी ने, हम नहि बियाह करबै। बियाह फेर समझा करऽ दी। पड़त। हे, हम की पकड़ू समझेबै? एकरा। अखनो अहाँ कहै छलियै जे शादी करबै। हाँ, बात करऽ सब दे। पति झूठ छै ने? अरे प्यार मोहब्बत तो नहिते कहे, लड़का लड़की छुप छुप के मिले के मतलब कि सबसे सब शादिये के नहीं घुरते हैं? हाँ। की अनका बेटी के इज्जत नहीं छै? इज्जत के सवाल छै कि अनका नहि बेटी छै? के इज्जत इज्जत नहीं है, एकर कौन इज्जत पकड़ इज्जत के दाब के तोरा हम मारि देबो। बियाह कर। मार दिया हमारे ला तैयार छै, लेकिन हम बियाह नहीं करबे। बियाह शादी करऽ अहाँके करऽ पड़त। पड़त। नहीं करबी? अगर शादी नहीं करबै ने तऽ हम ओ लड़की नहीं लागी जे कोई भी लड़का खेल लेते आ छोड़ देते। घरवा दुआरवा के अगर हमर जिंदगी खेला बर्बाद छै, हेतै तऽ- घरवा दुआर। चल बियाह कर। तऽ हम बियाह अच्छा कर। जिंदगी बर्बाद कऽ देबै। अखन तऽ एतबे आदमी आयल छौ, आ कहीं गाम पर से बजा के आनबो ना तऽ सेनूर की देबही? तू तऽ मारि मारि मरबे के करबे, खलिहान एहो कऽ मरि तोरा। जेतै, बुझली ना? मारि गाम टहले। ऊपर में लव करैत रही है। ले चल जल्दी। ले, जल्दी कर। चल अथी। चल। बियाह नहीं करबी? भऽ गेलै। भए गेलै 5 बेर। लाइ। हाँ, बाप रे बाप। खाली आब लऽ जो। सिन्दूर काटते रहे। हाँ। भऽ तोरा गेलै। सिन्दूर आब लऽ रखने जो। रहै छौ संगे मे। ए, हाँ, सिन्दूर लैए के चलै आब छै, लऽ तऽ जो, की सुख छै? से रखिया, दुख से रखिया, हाँ जेना रखबे ना। ल। हाँ, आब जो। आब जो। जो, आब हमरा दोहर में तू नहीं आबिह। मोर जी अपन तू अपन जो हाँ, अपन जा, जीवन का जा, अपन बर्बाद जा, कर। जा, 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 जा। जा, भाग, भाग, भाग। चल निकल। जा, निकल यहाँ से। जो अपन जीवन का अपन सोच। देखली ना काकी की कहै छलै कि हमर बेटी ओहि करत कि रानी के नहीं है। और की करी? सुन, देख, सुन सुन, कान नहीं। आइ तोरा संगे भेलौ या, भऽ सकै छै काल्हि हमरो संगे भऽ सकलै, एकरो संगे भऽ सकलै। सबके ताहि हाँ। संगे बाल बच्चा पर हमेशा नजर रखी। और हाँ, केओ अगर कोई किछु कहै तऽ ओहि पर चलू। ध्यान दी। चल चल।